निकल घर निकल घर से। नहीं निकलबे हम घर से। कोन अधिकार है घर पर? कोन अधिकार? अधिकार तब ने छे घर में। अधिकार नहीं रहता त नहीं रहती रहे घर में। अरे बाप या संस्कार दलका, बाप या संस्कार घसे टक अपना बच्चा के केहन संस्कार दलू? आ अपना बच्चा के नहीं देखो तुझे केहन संस्कार दलू? हां त मौगी सब जे छै ना मर्दवा सब के फंसा फंसा के रुपैया ऐठ के लेल हां ककरो फंसा लेलक। हां फंसैलिए रुपैया ऐठ जाना अपना अपना सा लग जाना एकटा सकेला हैं ओकरा छोड़ के तू हमरा बेटा के कनिक लाज नहीं भेला। तोहर बेटा गेल रहा हमरा ओठन, हम नहीं लिया रहा तोरा बेटा। हमर बेटा हमरा बेटा के कथि के कमी? संस्कार दलू से नहीं संस्कार दल जे काबू में नहीं रहल अपन बेटा। ओ घर में नहीं रहबा त नहीं रहबा। हां बियाह केने छै हमरा बेटा स बियाह केने छै तकर की मतलब? बियाह क बियाह क ककरो कोई घर में रहै छै। जखनी कोनो मौगी के अगर बदन छू दल के नहीं तो ओकरा पूरा अधिकार भ जाइ छै मर्दवा। बाप रे बाप कते से बदन छुए ने छ कते से? खबरदार मुंह में लाठी कोच दे। मुंह में हम लाठी कोच दे बुझल ना? लाठी कोच दे मुंह में हम। कते से छुएल हो लाज शरम कनिको ने। हां तोरा लाछा तोरा लाछा। हां बाप के नहीं पूछे छ दोसर में जे छै हम मजदूरी करैत करैत दिन राति बीत गेला हैं आ सबटा बेटी के ओहिना उड़ारि उड़ारि के बियाह केलक। हां तोरे भरोसे जनमै नै। की बात है? कथि भेल? घर से हमरा भागबै छै। कथि कहै है? कहै हमरा घर से जो लाज शरम नै छै बाप पार के गारि दै छै हमरा। कत जेतै घर से? नहीं तू त बजबै नै कर। हैं किया रहते? बियाह क के लायल छियै। बियाह कथि क के लायल छियै? तू बियाह केने छियै त कथि केने छियै? सगाई केने छियै? ठर सगाई केने छियै? काल्हि भ के ओकर घर वाला आबि के साथ केस क देतौ। ओकर घर वाला नहीं एतै, ओकरा छोड़ के आयल है कर। ओकरा छोड़ के आयल तलाक ल के आयल है कर। तलाक ल के आयल छै। कते घर वाला हेतै एकरा से कोनो ठीक छै? फेर फेर मुंह संभाल के बता। घर वाला छै बाप छ तै तोरी इज्जत कर जुबान पकड़ के घिच लेबो तोरा हम। 6 महीना रहतौ। हम एकर इज्जत कर छिन त आखरी ठोटी में हाथ लगा। ए तोरा इज्जत के जरूरत हमरा नहीं है, तोरा इज्जत के जरूरत नहीं है। देबो नहीं करबा कनिको लाज शर्म देबो नहीं करबा जिंदगी। बाप भ के तू एहन बात कहै छ कनिको शर्म नाम के चीज नहीं है। हैं दोसर घर के इज्जत अब केहनो छै, शादीशुदा छै चाहे कुमार छै चाहे द्वितीय छै त की भ गेल? ओकरा इज्जत बना के त हम घर में लेलिए है ना। तोहर काम छै ओकरा मान सम्मान देना। हां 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 बेइज्जती करे ना। हां इज्जत नै छै से दोसर के इज्जत दे। हां तोरा बड़ी इज्जत छ, तोरा बाप के बड़ी इज्जत छ। शांत रहू ना, हम जब बातें करै छी त अहां नै बाजू। हां खानदान के कुल खानदान के देखियो कह देलो ना समाज में त मार बैठ। फिर बाबू उल्टा पुल्टा बात कथि ला मारा के नाम लेला त हम हड्डी पसले एक क देब। देख हां कते देर बेटा रहता संग में जेल जाब त जा। बाबू तू शांत रह ना, दिमाग कथि ला करै छ? हरदम हमरा अथी रहतै साथ में, समझ गेलो? तू खाली गाड़ी दऽ के देख, गाड़ी दऽ के देख। देखै छी देखै छी तू देखो ना, तू देखो ना गाड़ी दऽ के। देख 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 जा जा देख देख बाप रे हे देख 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 आप ठीक हो? आप पता चल बढ़िया बढ़िया मार ठीक है ठीक है तोरा ठीक है। मैं मैं खराब आप पता चले है रे तोरा सन कुलाछन बेटा रहते जूता खाए वाला कुछ तोहर सन कुलाछन बेटा रहते त बाप के ना अच्छा फसा फसा कर चाइल व्यवहार तेरे मार खाइ छै। एक साल राख फेर दोसर मौगी के आन ली है। हां हां की है तोरे सन के छै तोरे सन कोई दिल लगी दीवार से त परी क्या चीज है? प्यार मोहब्बत पहले हमरा दू बच्चा के my से त हमरा लिए हीरोनियो सब छै। त कही ना सुनै छौ जब एकरा बच्चो छै। हाँ तो की बच्चों जन्मे छो। हाँ तो प्यार के जिसको बीमारी लगती है उसे दो बच्चों की माँ भी कुमारी लगती है। हाँ बुझल? हाँ जता गया जाय छै ना भैंसी ओकर बच्चो पीछे पीछे जाय छै सब। हाँ टेंशन करे हाँ त तेहने गया छै तो मियां बीबी राजी त क्या बढ़िया काज तेहने गया छै। हाँ 10टा साँढ़ लगतौ। देख देख 10टा साँढ़ लगतौ। देखै छी हे बाप रे बाप देख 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 बुढ़ारी में गोर के हड्डी टूटता ज्वाइंट नहीं होता ज्वाइंट नहीं होता। छोड़ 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 ना छोड़ नहीं रन हो राज कमार दे। बाप रे बाप बेशर्मा निर्लज्जा पैतता हाथ मौगी बहु छौ ना। हां बहु छौ तारा घर से लक निकल। किया घर से? हमर घर चलै छै। तू निकला घर से हम सब नहीं निकलो जा घर से। हां ना तो चश्मा फोड़ देबो अखनी। चश्मा फोड़बा? अरे छोड़ तोरा आंख दुनु फोड़ देबो। चल छोड़ू आंख दुनु केकरा से मुंह लगाबै छी हम छी ना। चलू टेंशन नहीं तोरा और मार नहीं। एहन गाम कांच कुमार छौड़ा दुटा धिया पुता बियल की मौगी रहै छै तकरो से क्या लै छै। हां कतऽ जाइ छ? की बड़बड़ाइ छथिन? की बड़बड़ेबै हे उ नहीं छ मंगला। हां एगो 4टा धिया पुता भेल छौ मौगी के आ तै बुढ़िया मौगी से लव क्या के ले आनने छै घर में। आ हे मारै छै बाप उठा पटक करै छै। हां त मौगी ओहने रहै छै ना, से छोड़ के जे से करै छै ना उ मौगी ओहने रहै छै। केटा केना हेतै, केटा के जनमल हेतै ओहे ने कहै छी। मौगी हेतै कन कते के एतक धोखा द के होतै, छोड़ छोड़ के छोड़ चारिटा बच्चा कांच कुमार छौड़ा ककरो ओकरा कोई नहीं पूछलक जे ओइ बियल की मौगी के चारिटा धिया पुता वाली बुढ़िया मौगी के लाबलक। कुमार की नहीं नजर में ले जे ओइ मौगी के उठा के लइले हन बुढ़िया सुरिया के। बाप रे बाप कनिया घर का बुझेतै ई तक खराब कर गाम घर के व्यवहार के खतम, दोसरो देखतै सिखतै ना। हम की कहल त वएह ने कहलियन जे खराब कर देतै। बेटा बेटी छै गांव में, छै कि नै छै? सबके घर में बेटा छै ना, बेटी छै, कनिया मनिया एलै सबके सब एनाहिते देखा देखी से करतै ना। केन कोन मती छलै गाम घर में लोग जे बाजै छै गेनहा गेल छै, गेनहा गेल। हां बुढ़वा के नीक होइ छै, दोसरा के कते दूसत रहै छलै। हां घंटी बुढ़वा बड़ दूसै छलै लोक के। आइ अपना आना लक अपन मुंह देखौ घर में कोन दशा छै। आब निहारत रहो, चोटिएबो करै छै, मारबो करै छै। मुंह केकरो लग बोले के छै जे हमरा घर में पुतहु आनलक हमरा मारै। आब लाठी लए लै छलै, कुर्ता पिन्ह ले, पान खा के हेन्ना के आब चलौ ना टोल बार लड़ो की कहै छै लोग। हां कहै छलै, कहै छलै ओकरा घर में ई देखलियै, ओकरा घर में उ देखलियै, पंचायती बैठेबै, ई करबै, दंड लेबै। हां लोग घर के बत खाई। हां त पंचायती आ मोछ कत गेलै, मोछ मोछ कत गेलै, आब कत जेतै, उतरि गेलै। तै दुआरे त ई बुढ़वा जल्दी बाहर ना निकलै छै। ले हम जाइ छी कनी, हमरा काम छै। की ठीक छै जा तू, हम भेट गेल। देखो अनका के दूसै छलै, अपना देखो की मंगला रे। हाँ काकी कतऽ जाइ छी? जाइ छी हमरे कनी गांव थोड़ा तरफ घूमे ला। अरे मंगला तोरा दे सुनलियो बहुत अनहेर वाला बात कह देने छी। की अनहेर वाला बात? अरे एहन गोर रही, एहन लाल टरेस, एहन हड्डी कटी, एहन पोरगर छोड़ा कुमार, तोरा कतौ न लड़की भेटलो बियलहा मौगी के लाभ ली चारिटा धिया पुता वाली का। त की भ गेलै? हैं की भ गेलै? बाप के तो कोई बजा न दै छौ, टोल पर लड़ न दै छौ। कैला नहीं बजे देते? कहै बेटा कोई बियाह के लिए हम रखने छियै, हम भरपाई करै छियै, हम पति पालन करै छियै हम, आ लोग सब किया नहीं बजे देते चले देते गई? कामे केली तहिने। केहन काम केली? कुमार लड़की से करती के त बड़ चिकना, बियाह से करते कथी भ गेलै? अखने ओकरा से छोड़ देलकै त ओकरा जिए के अधिकार नहीं है, समाज रहे के अधिकार नहीं छै। से छोड़ली मौगी तोरे पुछलक। हां त की भ गेलै? कोई न पूछै छल, कोई न ए करै छै। बियाह लड़की से बियाह क लेलियै त बाप रे एकरा सब के जेना अथी बजे चार बच्चा के my से बियाह क लेलकै, चार बच्चा के my ओनाहिते रहतै की? कोई न तोरा पूछलक तब न बियली मौगी लक जा के। किया ने हमरा पूछतै? हमरा पसंद भेलै उहे, ओकरे से प्यार मोहब्बत भेलै, चार बच्चा के my से हमरा प्यार भेलै तब कुमार लड़की से बियाह क लियै। चुप, हम बाजी तोहा लाज हैया हमरा। हां कैला न लाज होतो? बाजे तोहा लाज हैया हमरा। कहे नहीं है अरे बाप का तो कोई मुड़ी उठा के ताक नहीं दै छौ। किया ने ताके देते? चलो चलो पंचायती में। हमर बापे ने ठीक है, बाप हमर ठीक रहते ने त इज्जत मान सम्मान से घर में रहती। हमर बापे दिन झगड़ा करते रहे हमरा बहुत। बाप का लाज अही दुआरे है छौ। लोग का बेटा में बरियाती जाय छलो, ठाठ से सोमर में बैठै छलो, हैं पान खाय छलो, एकदम चाह चलै छलो, नाश्ता चलै छलो, अपना त हाइयो न। हां त कथी भ गेलै? हाइयो न। ओइ के चिंता नहीं कर काकी, बहुत जल्द धिया पुता होते ने त छठियार में तोरा बजेबो, बुझली? हम बियली मौगी के छठियार में की करब? की भ जेतै? कुमार की कन्या करती, आदि गुड़ खाला नहीं भी, भोज खाला नहीं भी, अरे छतियो पर छतियो कुमार की कन्या करती त भोजो खाल जेतो, बियली मौगी का भोज के जेतो खाइ ल। किया तू अभी खाइ ल? आई है काकी बिसारी है ने, बुझली? नहीं जब हमें बुझलिए मिठाई पूरा गांव में बांटबे। तो ही खा लिया, तो ही खा लिया। किया नहीं करबे? हम चाहे छै सब समाज के गांव समाज के के बीच बैठा देबे। ए रे गाम घर के लोग की कहतो? कुछो नहीं कहते गांव घर के लोग। कथी कमाई छी अपन, खाई छी अपन, कमा के खिबै छै घर परिवार। कहै छै पढ़ल लिखल छोड़ा के केहन लड़की हेतिए, केहन टीजे रे, बस रे, कार रे, जीप रे। बाजल भ गेलो हमरा लिए उहे हीरोइन छै, उहे से बढ़िया छै, उहे बिपाशा छै, वएह बियली मौगी। हां पसंद भेलो तब की दिमाग ई सठिया तोरा सबके केना दिक्कत हो, तकलीफ किया हो? दिमाग में भूसी कसल रहो। हां भूसी कसल छै। जा एकरा सब के रहते ने हमरा के भूस तो कहबे न कर। आइ जो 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 कथि कहबे तू हमरा के? चाहे जे हेतै हम त नहीं घर में रह देबै। बाप रे चौक चौराहा पर लोग बैसल नहीं दैया। की भेलै काका कैला बड़बड़ात जाइ छथिन? कथी बड़बड़ायब कनिया, आ जखन गला में घेघ पड़ि जाइ छै ना, हाँ त लोग के जे है से खराब लगते छै। की कहिया आब खराब लोग छै ना, आ लोग जे पहले से कहै छलन बेटा के बियाह करे त हमर बेटा बियाह करे वाला नहीं है, बियाह करे वाला ना अभी बच्चे है, त आब देखै छथिन कनिया लोभ। हाँ हर my बाप के लोभ होइ छै ना जे किछु रुपैआ पैसा सेहो भेटै आ नीक कनिया घर में आबै। ओहि लोभ में बेटा के बियाह कऽ लेने रहितहुँ हैं, लेकिन आब बुझै छियै कि बेटा के बियाह केने रहितहुँ तऽ कोनो पुतोहु घर में आबि जाइत रह, अपना कुल खानदान के आयत रह। कहता दोसर ठामसँ कतहुसँ फंसा कऽ अनितै तऽ कोनो बात नहि। ई गामे के हैं ओहोमे बियाहल मौगी के उठा कऽ आनि देलक। हाँ तऽ कते नीक छनि तऽ आब नीक लागै हन हिनका। आ दोसरा घरमे कते करै छलखिन, आब मारि सुनै छनि लगै हन गैर दै छथिन, घरसँ बाहर करै छथिन, आब नीक लागै हन ना। ए तोहू एहिना बजै छह हैं, कतऽ तक हमरा दिलासा देबह हैं, तऽ हम आब समझेबह हम कते दे। आब तऽ वएह ने कहै छियै हम दोसरा घरमे कते करै लए जाइ छलखिन, कते करै लए जाइ छलखिन। आब देखथिन ना मारि खाइ छथिन ना, गैर सुनै छथिन ना। बेटा के बियाह करल का अभी बच्चे है, आ बच्चे में देखथिन ना बुढ़िया मौगी के लोन। तऽ आब तो रिश्ता लऽ के आयल छलह नहि केलियै हैं, तऽ एकर मतलब तू एना हमरा बेइज्जती करबह? बेइज्जती के बात नहि भेलै, हम बेइज्जती करै छियनि कि पूरा दुनिया के लोक बेइज्जती करै छै, पूरा दुनिया के लोक ने कहै छै। नहीं हमरा बेटा के नीक हेतै आ नहीं जे सब फंसा फंसा कर हमरा बेटा के गर्दन में बान्हलकै या तकरा नीक हेतै। हाँ चुप बुझला, हम नीक रहब, हमरा दोसर कोइ नीक हेतै। दोसर दोसर फंसे तऽ हम तऽ तोरो नाम सुनै छियह जे तोरो हाथ छ एहिमे बियाह में करबऽ में। खबरदार खबरदार करै छह हैं, बुझलखिन कि नहि? लेकिन तोरो नीक नहीं हेतऽ, कहि देलियह। हिनका नहि नीक होतऽ, हम के ओकरा हाथ रहबै? हम के हम तऽ रिश्ता लऽ के आयल छी, हम घर में कऽ लेले। ओकरा बाप संगे तोरा बात विचार नहीं होइ छह? कोनो आन गाम के छै मौगी हैं, पछबै टोल के छै ना, तऽ हिन भेटलखिन तऽ हमरा से बात नहि होइ छै, बात नहि होइ छै। बात हिनका बेटा के फंसा देलक, नून छिड़कै ला आबैया हमरा जरल पर। ए जाना हमर बेटा केलकै हम भोगि लेबै। कहलकै जे साल जते बेइज्जती करबा के छौ करा दे। कहै नहि छै केकरे दिन के पैर बियाह कऽ कऽ रखने छै हमर से हमरा आ करेज फाटै छै घर के मौगी मर्दवा सब। बुढ़बा मनसा के जे मोन होइ छै चलि जाय। बाप रे बाप सपने रह। ए कते गर्दा उड़ेबा भरि दे पड़ैया छम्मर छल्लो ले भरि दौड़ो है की भेल एना बता कहै छ बाहरा की कहलियै चारिटा धिया पुता जे छोड़ि कऽ आ एकरा घरमे आयल हँ, एको चीज शरम नहि भेल? ए ओ चारिटा बच्चा के माय छल, कानैत नहि हेतै हमर माँ कतऽ गेलै? अहाँके बेसी शरम होइया काकी, तऽ चारू बच्चा के लऽ कऽ हम अपना घरे चलि जाउ। हमरा तऽ नहि भेलै शरम तऽ हम से छोड़ि कऽ से केलियै। अहाँके तऽ शरम होइया, तऽ शरम होइया तऽ जा कऽ अहाँ ओकरा घरमे ओहि चारू बच्चा के परवरिश करियौ, मनसा के परवरिश। कर्जा खेना छौ, धारना छौ, ठेकेदारी हम कर्जा खैने छौ। चारिटा ये बच्चा के छोड़ि कऽ आयल हँ, आ से छोड़ि कऽ से केना फुरै छ? कोइ नीक कहतऽ काल्हि तऽ कोइ हमरा नीक कहौ वएह धिया पुता ढुसतौ जाइ। हमरा किया ढुसतै? आ ओकरा बाप के कमेल खाइ छै जे धिया पुता हमरा लगै छै। धिया पुता के हम जनै छियै, जनमे ना जाइ छै, छोड़ना जाइ छै। तऽ लऽ जाइए ने अपना ठाम रखबै। हमरा कर्जा खेना छौ तोरा, तू जनमे ना जेबही। ठेकेदारी नहि लेने छियै तऽ अहाँके ठेकेदारी देने छी कि जे अहाँ हमरा अंगना मे आबि कऽ समाचार एबै दै लए? चारिटा अपना बच्चा के माय के तू मोह नहि ताकलिही हैं, घरवाला के मोह तो मंगला के मोह ताकबी तू? नहि अहाँ तकै छियै, जाउ ने अहाँ तकबै सब ठेकेदारी अहाँ लेने। बाप रे बाप रे, गलगर केहन छै, गलगर नहि रहतै। उर्री धर्री के कतौ लाज नहि होइ छै। बियाह छेबे करे, उर्री धरी के कथी ले लाज हेतै? बेसी लाज रे बाप, तोरा बेसी लाज होइ छै। तब बोल के भागलु कर, मुंह के सम्हारि कर। हां तो मुंह सम्हारि कर, दिन छिल्लाहा बांस मुंह में के कर। तो हमरा छिल्लो आई नहीं छोड़ घर वाला, आई घर वाला नहीं छोड़। दे चल दे एकरा, दे डांटो डांटो एकरा। घर वाला ले तू बचबै लायक। हां घर वाला के ताबा दै कहे ला समझाबै ला हमरा हमरा गे बैठो बैठो पंचायती पंचायती हुराइट का मार दे, हुराइट का मार दे हमरा घर के तोरा हुराइट दे। चारिटा बच्चा के मुंह नै भेलै, घर के मुंह नै भेलै, तोरा मंगला हमरा नै बुझल छ छोड़ के भाग। ई चारिटा बच्चा छै एकरा। हां मारै छै बुढ़बा के, बुढ़बा के बुढ़बा के त हमरा हाथ लगेबे त हम तू गे दैते आन, आन दै हम सरकार की ने सरकार आन। बाप फिर हमरो बेटा से जन्मा लेते छोड़ देते फिर दोसर वाला तोरे ल तोरे ल छोड़ तोरे ल बन देखी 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 आई कथी के लड़ाई झगड़ा भरल कहत ल से नै छोके लान सरिया दै छै सरिया दै छै नीक बात कह अगना में तोरा रोड पर अथी करी तैयो नै भेल अगना में तू घुस गेलही आगे समाज से तोरो छोड़ के उड़तो भाग तोहे रह जाई पति तहा पति भी बुढ़वा बुढ़िया है से अच्छा बुढ़वा जे पैसा लड़े छी बहू के से अच्छो हमर बहू के तू आबै छी पैसा लड़े ले पैसे पैसे रहते पैसे रहते अरे गाम कह देला के जब हम एकरा से बियाह शादी क लेलियै तो की बियाह शादी क लेला दू लड़का के बियाह चार लड़का के बच्चा हां लेलियै इज्जत बना के रखने छै घर में अखन बौआ अखन कहलियो ना त तोरा टिक पर ना लिख जरूर मंगला के अपना बाप के टिक पर लिख मार जाई बाप के मरला के करबो बाप के घबराव ने हम छिए नाराजी हम छिए मंगला के टिक खाई समाज थाना पुलिस कोर्ट कचहरी सब से लड़ लेबै सब से ले बियाह केने छिए अब अकेले लिए ना चार गो बच्चा जे जन्म छोकरो लके एबै चल बाप चल ओकरो लके।